कनिया है आँय कथी सब खेला है अहीं के जात नहीं माछ आनि देने रहली तऽ माछ भात खेली। हमर जात बड़े चिकन है आ हमरा घर गै दैया गे पलोर के झोर खाइत खाइत नोर जब बहैत रहैया अठौरी नहि रहैया ओहने बिया पट पट गै दैया गे मन तऽ पीरा जाइया एतबे कऽ खाइ छी कमजोरी से देह गलि गेल हम हे काकी हमरा ओहि लए तऽ हाँ कथी हे बुढ़िया हाँ बड़ मास मस्ती जाइ छलै ने हाँ हँसै देलु अना नहीं हाँ कथी के बेटारा मुर्गा के कथी के गई दैया गई कन्या आए जा हम जाइ छी कनिका घरे हे या बहुत दिन पायल नहीं है देख कमती में हफ्ता में एक बाजी तब माय खुश रहतै आइ गे जहिया जहिया कहै छै तहिया तहिया नहि दै छियौ आ कहै छै बेसी दिन भऽ गेलै अहाँ अहिने दै छौ तऽ बहूके कहबिही ने एते के बुकरी धऽ दियौ हमरा सुलबाइ भऽ जाइयो आ तैयो नहि बात बुझै तू अपने से बनो अपने से खो नहि हम जाइ छियै ऑर्डर दिएला कनिया जा बतियै मांस में जे हमरा माय के इंटरेस्ट कते हो से बाते छोड़ किचन से आवाज चिकन कुकड़ू कू खाली पेट का इलाज चिकन कुकड़ू कू सब कहते हैं आज चिकन कुकड़ू कू चिकन पार्टी करेंगे हम कुकड़ू कू गमाय गमाय तते निक निक पीस है चिकन के कनिया है मुर्गा अनल कहिया छौरा गई दैया गई कते मुर्गा है नजर नहीं लगाओ माय मुर्गा के मांस कारी भ जतै केहन खोरनराय छ तो है हे सुन न दुइयो गो मिरचाइ दिया बुकनी एको रत्ती नहि दिया कैला आँय कैला बेसी करू नहि हमरा पचैया हम कहै छी मुर्गा मांस चटर पटर इंग्लिश बोला वाला नहीं रहते तऽ खाय में नीक लगतै गो चटर पटर वाली कनिका पथ कऽ कऽ खो न हे पेट में बड़कन के गरम गरम दर्द करैत हे रहैया भगवान एक दिन खेला से कुछ नहीं होतै सुनू न तीन दिना से पेट झरैया हमरा नहि पचत आ खाय के मन है बात बुझल हमरा नहि पचैया तो नहीं पचे है तो नहीं खाओ दोसर दिन खा ले देखियो हम तऽ सरब गरासी गए आँय जे अलै पूरा पेट ने तोरे पेट ने जतौ गए बेटा के मोचका से कहलियै कई दिना से रटै छी तब मौसी माय अलै गे हमरा नहीं कहू जाओ ओ ओकरे कहू जाओ आप कैला हल्ला कर सुबह देखी ने बहू केना करैया ए बेसी चमकू नहीं चमको हमरो आबे बुझलिए तऽ चमैक जो न जो न चल जो न नहीं रे हमरो तऽ कहने भेले कथी कहलियै बेटा रे जब मांस ओते छलैया दुइयो गो मिरचाइ दह तऽ कहि कहलू बाबा नहि पचैया तऽ नहि खा सही बात तऽ कहियो हैं कसगर झसगर नहीं रहता कि निमन लगै मासु खाइ में से है त कहू ना मांस खाय में नीक लगतै तऽ? हमे चिन्ह गेलियौ बेटा तोरा चिन्ह गेली बड़ चिकन याने बुद्धि ज्ञान राख जा जा ता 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 सास ससुर के सेवा कर मतार कहिना झरबो लतियो ए फूलो ए कुछो नहीं धरो दू पीस ओहिना निकाल दियो कैला बना रे हम मर छी कनिका हर हरदी धऽ देतै कनिका धनिया धऽ देतै मीठ मसाला आर धऽ देतै तो सब चीज जब धरबे करतै तो बढ़िया जे एकला नहीं धरतै मीट मसाला खैतै मिरचाइ कनिका कम है बेटा रे तीन दिन से टॉयलेट जाइत जाइत हमरा परेशान छियै आइए कि बाबा सिर भऽ गेल? कैला हमरा होत बाबा सिर यही मत आर के भऽ गेल होत बाबा सिर छोट छोट बात ला तू ना खाए के पसारी छोट छोट बात आ को त एक बोलिए मतार के तो बोली के जवाब दै छी आ बहू के देबी से तोरा बजर गिरल हमरा कथी मुँह में। बहू कथी बिगाड़ने है ओकर बहू बड़ चिकन है उ ठीक है ठीक है हाँ जो तो ही सब खाइ जा हाँ रे रे अब हे भगवान टाटी वाला केना करे देखै छियै हम केना एकरा तर में बास कर छी से हम बुझै छी कथी कहै छी हमरा हमहूँ तऽ पिसा रहल छी ना पिसा रहल छी तऽ जाउ मना के लाउ फेन उ भरि गाँव हल्ला कऽ देतै हमर पुतोह हमरा खाइ नहि देलकै भरि जाउ गाँव। जाउ जाउ जे माय गै केहन चुगल पन्नी खोरबाली है नहि खैतै भने बाबा सिर भऽ जेतै तऽ हम तऽ कहै छी कंठी केना नहि लऽ ले बुढ़िया तो हम केला नहि धरब हम एते मिरचाइके बुक नहि धरब अब लोग सब ले बकरी खो अब ई कहिया कनिया ये चार चार किलो मांस उसैन के खाय माछ खाय आ हम जखने कहै छै कनिया हमरो दाता चार चम्मच बुकनी दऽ दै गे माय गे ए कनिया ओकर आत्मा केहन है ये चारि दिन से पेट झरैया सुलबाइ होइया तैयो कहबै एक बुकनी कम दियौ तैयो एते धऽ दैये देखी हमरा तऽ केहन है के बुढ़िया हमरे तो चुप तो नहीं बाजबे तो नकबा साफ चेंज कर देबो निकल तो। अहाँ अपना घरवाली के केना नहीं समझाब छै बूढ़ पुरान भेलै चल, कतना मीठ गरे करतै नहीं पूरा गांव ढोल पीट दे तू। तो पिटबै ना ये तो टका कड़ाही में भरल भरल कड़ाही। चुप ना तू। ये अपना कंठा सारू कऽ ले हमरा नहीं दैया ये। देखी तऽ केहन बेकार ए माय गे, गोर लग छम तोरा है आ बेइज्जती निकल तू जेहने कहबे तेहने होत। हाँ रौ तोरा जे बहु कहे हो से करै छै। आब तोहर बात करू चल ना। हम पूरा गाँव ने डिगडिगिया दऽ दै छियै सुनै जाय जाओ सुनै जाय जाओ। है कैला तो हमरा हमरा कर चला सुनै जाय जाओ एक एक तसला का मौसू सैन के अपना बहू के खियाबे है मतार के भूखे रोके मतार के 5 दिन से पेट झरे है पेटे बाथे में तार मरतो लेकिन बहू के मोटा का भात बना देल गे सुन पूरा देश में हल्ला कर है गांव में केला पूरा देश में हल्ला कर है जो तै तो खाइ ला नहीं देबे। तोरा के चुप ना हमर बेइज्जती होइया। चल तू घर में चल तू जेहने कभी तेने बंद कर। त कहीं बुकनी आ मिरचाई साफे बंद कर। साफे बंद होती चल। हाँ आ बढ़िया से मीठ मसाला दऽ कऽ कनिया। हाँ ले तू ये रहिए तू जे जे कहबे से से धरते लेकिन ये बेइज्जती नहीं करा ना। अच्छा अच्छा कनिया है कतौ ने बाजी है। हाँ यहाँ बजै छी से। आब हम चुप भऽ गेलियै केकरो नहि कहियै। कतो नहीं तू तेहन आदमी ले बोल देलियै तिल बिखनी ला पूरा गांव हल्ला कर देतै। हाँ, तऽ हम तऽ बुढ़बा कोने छी अहाँ बहु जहन। ए बाबा बहू के नाम नहीं लू। हाँ, तऽ हमरा केला कहै छी या? चुंगला सब चुंगला चुंगली यार उनटले इहे सब बजे उनटले हमर नाम लगबै हबा हम केला जाउ बज।